समधिनिया के खोजै छियै, घरे नहि देखलियै ग। हाँ। यहाँ रोड पर ऐ काकी है किसान के लिए काकी ये कथी भेलै अहाँ के? अच्छा एक साल हो गेलै मरि गेलै आ देखा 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 मर बहिक के, ई तऽ सार बेटी समधिनिया है। नमस्कार। अच्छा एगो बात कह तऽ, ई कोन हिसाब से कपड़ा लगे है? एगो भाई है जेना बुझाइ पेट में 9 बच्चा के बच्चा। केना बजै छथिन लोक, कथी यहाँ कतौ कहाँ जाइ? मजाक करे वाला छै तऽ मजाके करब ने। बना नहि कहथिन ना लोक। लेकिन एकदम फाक लगी। केना बात बजै छै, वही चलते हम छपै छलियै मुँह। ए, रहतियो ना एकदम सुंदर लगै छियै। कैला बना करही भाई? आउ ना। ए हम सब छी कनि विचार कऽ। केना करे, देखो ना केना बेटी गेल घर, अहाँ या कथी करै छी? घरे चल गेलै। हाँ। ठीक है बुआ, तू सब पढ़ ना, हम सब दिन आबै छियै। ए गप सब कर चलू आब, चलू दीदी चलू, काम चलू, अपने से पूजा कर लो। अहाँ तऽ अपन इज्जत तऽ पूरा माटी में मिला रहल छी, एको दिन शरम नहि लगैया? आइ पहिले उमेर देखू ना, उमेर हिसाब से ड्रेस लगाउ ना, साड़ी लगाउ ना, तऽ कथी लहंगा चुंदरी लगबै ला चलि अबै छियै? समधिया बात नहि बुझलखिन, आइ काल्हि जमाना चेंज भऽ गेलै, तऽ कहलियै बरसाइत लेकिन के समधि कहलकै जे मन पसन्द हो से लऽ ले। ए अहाँ- ताहिसँ ई लहंगा ले। ठीक है, समधी कहला ने, समधी के हम फोन कर छियै तब हम कहै छी। अहाँ चलू, अभी घरे चलू, बढ़ू। हे नहि कहबै समधि के। चलू ना, इज्जत पूरा माटी में मिला रहल छी। चल चल। शरम नहि लगैया अहाँके? जब बूढ़े आदमी जे एना करतै तब बेटी पुतहु कथी करतै आय? अहाँ कहैत रहै छी। हाँ, एहन घर में हमर बेटी रहत है जकर साउसे उदामे घूमे घूमे है, तऽ अपना बेटी के कैला राखबै घर में? समझी ये एगो लहंगा लगा लेलियै, ताहि चलते एते बदनामी करै छी। नहीं नहीं, आब हमरा जे भेलै से भेलै। अभी हम अपना बेटी के लऽ जा रहल छी, मेजबान औतै लैला, तकर बाद में मेजबान के हम फरसिया लेबै। चलू अहाँ। हे समझी, हे हे बात बुझि जालियै, हे गलती भऽ गेलै, आ दिन सब लहंगा तंगा नहि लगेबै, एकरा के कोन बरसात पबनी भऽ गेलै गए? जाने गेलियै, हम नहीं सोचने छलिएगा कि हमर समधिनिया एहन निकलते तार के। आइ रौ कुइरा, अपना गांव में कोन नटवा आबि गेलू रौ? रौ मरखी मारब मुंह फोड़ि। आइ काकी तू गाय? हाँ। बौआ, नटुआ जकाँ लगे हो ने? हाँ। कहि दही कनिका मुंह पर थूक दही। सेम टू सेम नटवा जकाँ लगै छी। रे जो ना, आब नहि लगायब, जो ना, भरि रास्ता समधिया कन्ना दिमाग पकैने। चल चल। चल रे। बौआ ए रविता। अच्छा ले ले बाबू, बोलो। देख ले आ चल निकल। कैला हो? समझी, समझी, एना नहि कर समझी। अहाँ नहीं बाजू, एक शब्द नहीं बाजू, अहाँ चुप रहू। कथी भेलै बाबू हो? आइ गे, जखन साउसे के कपड़ा पहने के संस्कार नहीं है तब पुतहु के कथी सिखेतै गे? चल घरे तू चल। समझी, हे बड़ शौक छलै लागल, ई बरसाइत पबनी में देखै छियै बूढ़ बूढ़ लोक सबके नथिया टीका लगा कऽ नवकनिया बनी है। हाँ। हमरो शौक छल, वही दुआरे लगाउ। एहने एहने आदमी के जे घर जे बिगड़ल ने त कहला पुतहुए खराब है। नहि कहबै हम आब निमन से रखबै। हे कपड़ा हम खोलि लै छी, हम लगले साड़ी लगा लै छी, जा। बाबू, उ माय के ओना तऽ पहिरऽ के मन छलै, हम समझैने छलियै कि ओने पहिर ले, कि आब नहि पहिरतै। अच्छा ठीक है। कथी कहै छी समधी, गाँव समाज के देखै छियै। उएह तऽ। नया नया पबनी होइ है कि न, तऽ छम छम करैत रहै, ई नहि जे अवस्था पर ध्यान देबै से न। हाँ। ताहि चलते हमहूँ एना पूरा करै। टोल भैया मुंह पर थूकै छलै। शौख लागल छलै, बूढ़ पुरान भेलै तऽ जरा मोन कई लागल। कई कपड़ा खोले लागल। खोलि लै छी। हाँ, पानी लाके आ, पानी। पानि लग दियौ। जाने के लिए केहन जमाना आबि गेलै।